शिव गौरी बियाब, हम नहीं शिव गौरी बियाब। मोरी गौरी सखी के माँ एक माही, मोरी गौरी सखी के माँ एक माही। भूत प्रेत परी जाते अगलनी, भूत प्रेत परी जाते अगलनी। मुर्जिया के लडेरा एक माही, मुर्जिया के लडेरा एक माही। यौ नारद कथी के बुझा हम कहलो, गौरी दाइ निक बरियन महीना। यौ नारद कथी के बुझा हम कहलो, गौरी दाइ निक बरियन बहिना, निक बरियन बहिना। यौ नारद निक बरियन बहिना। यौ नारद कथी के बुझा हम कहलो, गौरी दाइ निक बरियन बहिना। जय मिथिला, हम छी ललित नारायण झा, अपने लोकनि के स्वागत कर रहल छी मिथिला मिरर में। हमरा सब सतत जे छै से भ्रमणशील रहै छी और किछु तकबाक खोजबाक जोहबाक जे छै से हमरा सबके जे प्रक्रिया अइ ओ सतत चलैत रहैए, नित्य चलैत रहैए। वएहमे किछु किछु चीज हमरा सबके एहन भेट जाइत अछि जे हमरा सभक शेड्यूलमे कतहु नहि रहै छै, चाहे हमरा ई काज करबाक अइ, मुदा ओ एहि तरहक विलक्षण प्रतिभा हमरा सबके देखना जाइत अछि जे लगैत अछि जे नहि, जे शेड्यूलमे जे कोनो काज छै ओकरा पहिले हमरा सब कनेक कालके लेल रोकि दियै और किछु जे चीज हमरा सबके भेटल है तकरा कैप्चर कऽ ली। एकटा 4 सालक बचिया हमरा बगलमे बैसल छथि और एहि बच्चाके 3-4 दिन पहिले हमरा सब एकटा मंच पर अहिना कार्यक्रम छलै और ओहि कार्यक्रममे जे एहि परिवारके कार्यक्रम और एहि कार्यक्रम परिवारके ओ बच्चा छै, तऽ जहिना सब बच्चा स्टेज पर जाइ छै तऽ तहिना एहि बच्चाके स्टेज पर देल गेलै जे हमरा गीत गेबाक अइ या अहिना ठाढ़ हेबाक लेल। तऽ माइक पर गीत गेनाइ, म्यूजिशियन छलै मंच पर और मिथिलाके सिद्धस्थ कलाकार मंच पर छलाह। ताहिमे हमरा सबके लागल जे छोट बच्चा छै तऽ अपन ठीक छै, किछु गुनगुनेलकै जखन तऽ हमरा बड़ा नीक लागल। मुखड़ाके बाद अंतरा एलै, अंतरा 1 2 और एकर जे कॉन्फिडेंस हमरा सब देखलियै तऽ हमरा सबके लागल जे 4 बरस मात्र एकर उम्र छै और जँ एहि बच्चाके विधिवत शिक्षा देल जाय। और सबसँ बड़का बात ई छै जे एखन तक ई बच्चा एको दिनका कतहुसँ क्लास नहि लेलकैए, कतहुसँ शिक्षित नहि छै, तऽ एहि बच्चाके जँ शिक्षा देल जाय तऽ हमरा लगैए जे अगिला 5 सालके बाद मिथिलाके सङ्गीतमे, मिथिलाके कला जगतमे एकटा एहन हीरा भेट सकै छै जहिना एकटा 2015 मे हम खोजि कऽ निकालने रही, जे आइ पूरा देश दुनियामे अपन नाम कऽ रहल छै। बच्चासँ हम बात करबाक कोशिश करै छी। बौआ, की नाम अइ अहाँके? अश्मी। अश्मी। अच्छा अश्मी, कतेक कोन क्लासमे पढ़ै छियै अहाँ? कोन क्लासमे पढ़ै छियै? एलकेजी। अच्छा, एलकेजी मे पढ़ै छियै। उम्र कतेक अइ अहाँके? कए सालके छी अहाँ? 4 साल। 4 सालके छी अहाँ। तऽ ई मैथिली गीत सब कतेक रास गीत अबैया अहाँके? बड़ सारा गीत सब अबैया। तऽ हमरा इच्छा अइ अहाँसँ एक दूटा गीत सुनैके, सुनायब हमरा? अच्छा चलू, कोन कोन गाना जे छै से सुनायब? छोटे छोटे रोरी गरिए यौ बाबा हमरा चलनो ने जइए, छोटे छोटे रोरी गरिए यौ बाबा हमरा चलनो ने जइए, चलनो ने जइए बाबा बोलनो ने जइए, चलनो ने जइए दानी बोलनो ने जइए। तही पर पैर पकैये। यौ बाबा हमरा चलनो ने जइए, तही पर पैर पकैये। यौ बाबा हमरा चलनो ने जइए। डोरे लगैये देखी जंगल झाड़ी, ऊंच नीचे रस्ता पहाड़ पहाड़ी। रही रही ठेस लगैये, जो बाबा हमरा चलनो ने जइए। रही रही ठेस लगैये, यो बाबा हमरा चलनो ने जइए। पारे लगाबू बाबा भक्तक अरे जी, मानी निमानी हही के निमरे जी। धर सिर कोण फटिए, यो बाबा हमरा चलनो ने जइए। धर सिर कोण फटिए, यो बाबा हमरा चलनो ने जइए। ठीक छै, चलू आब एकटा चीज हमरा कहू जे ई गीत सब कतऽ सीखै छियै? मम्मासँ। अच्छा, मम्मा सिखाबै छथि। अच्छा, तऽ ई तऽ बहुत सुन्दर अहाँ गेलहुँ हँ। कोनो दोसरो गीत अबैए नचारी? एकटा हमरा सुनेने छलहुँ हँ, बाबा रचि रचि लिखबैयौ। हँ, सुनू, अबैए ने? तऽ कहियौ ने कनि बढ़िआँसँ। कहियौ। यौ बाबा रचि रचि लिखबैयौ, कमरथुआ के अररियल बाबा, कमरथुआ के अररियल बाबा, रचि रचि लिखबैयौ बाबा, रचि रचि लिखबैयौ। कथी के अहाँ कलम बनायब, कथी के सेनाय, कथी के अहाँ कागज बनायब, कथी के अहाँ कागज बनायब, रचि रचि लिखबैयौ बाबा, रचि रचि लिखबैयौ। कामर के अहाँ कलम बनायब, गंगा जल रोशनाय, बेल प्रति के अहाँ कागज बनायब, बेल प्रति के अहाँ कागज बनायब, रच रच लिखबैयौ बाबा, रच रच लिखबैयौ। भऽ गेलै। अच्छा, औरो कोनो गीत अबैए? कोन? हम नहीं शिव सा गौरी बियाब, हम नहीं शिव सा गौरी बियाब, मोरी गौरी सखी के माँ एक माही, मोरी गौरी सखी के माँ एक माही। भूत ते परी जाते अगलनी, भूत प्रेत परी जाते अगलनी, मुर्जिया के लडेरा एक माही, मुर्जिया के लडेरा एक माही। गालो चुटकल केसो पाकल, गालो बालो चुटकल केसो पाकल, पैरों में फटल बेमार गे माही, पैरों में फटल बेमार गे माही। गौरी ले भागब गौरी ले जायब, गौरी ले भागब गौरी ले जायब, गौरी ले नैहर पर बग माही, गौरी ले नैहर पर बग माही। वाह, बहुत सुंदर गेलहुँ। औरो कोनो अबैया? और कोनो सुनेबै? यो नारदे। सुनाउ। यो नारदे कते के बुझा हम कहलो, गौरी दाई निक बरियन महीना। यो नारदे कते के बुझा हम कहलो, गौरी दाई निक बरियन बहिना, निक बरियन बहिना। यो नारदे निक बरियन बहिना, यो नारदे कते के बुझा हम कहलो, गौरी दाई निक बरियन बहिना। यो नारदे कते के बुझा हम कहलो, गौरी दाई निक बरियन बहिना। गीत गाबै छी तऽ नीक लगै छै? अपना भाषामे गबैमे नीक लगै छै? तऽ घरमे अपने भाषा मैथिलीमे बात करै छियै? देखियौ बच्चा कतेक सुरमे छै। आओर हमरा सब प्रायः अपन जीवन समर्पित कऽ देलियै मिथिला मैथिलीमे, आओर ताहिमे जखन हमरा सबके हतोत्साहित भऽ जाइ छी कखनो कालके, कारण एहि दुआरे जे हमसब प्रथम पंक्तिके लोक छी जे बाजार निर्माण कऽ रहल छै, जे बाजार बना रहल छै। हमरा सब लग ऑप्शन अइ जे हमसब हिन्दी इंग्लिशमे जा सकै छी, या एखन तकके जे हमर सबके व्यावसायिक सफर रहल 17-18 सालके ओ हिन्दी इंग्लिशमे रहलै। मुदा मैथिलीके जे सफर हमरा सभक रहल है, जाहिमे एतेक अनहद प्रेम स्नेह दुलार हमरा सबके पहचान भेटल है, आओर ओहिमे जखन हतोत्साहित हमरा सब होइ छी तहन फेर एहन संजीवनी हमरा सबके भेट जाइत अछि जे लगैत अछि जे एक तरफ आइ अन्तर्राष्ट्रीय मातृभाषा दिवस छै, आओर ओहिमे हम कने काल पहिले एकटा छोट सन वीडियो देने छलियै जे मैथिलीके सब्सटीट्यूट जे छै से ओहि ओहि जगहपर ओ भाषा खतम भऽ गेलै, मातृभाषा खतम भऽ गेलै, जतऽ हिन्दी प्रवेश कऽ गेलै। मुदा जाधरि ई बच्चा सब छै, जाधरि एहन तरहक बच्चा सब निकलै छै या एहि तरहक माय बाप सब जे अपना बच्चाके प्रेरित करै छथिन मैथिली दिस, तऽ ताधरि लगैए जे कष्ट तऽ जरूर छै, मुश्किल छै, चुनौतीपूर्ण स्थिति जरूर छै, लेकिन ई बच्चा सब छै तऽ मैथिलीके जे भविष्य छै से अद्भुत छै। आओर अगिला 5 सालमे जँ बच्चा तैयार हेतै तऽ अपना ओहिठाम जे छै से कहै छै ने, रेती चक्कू बनि कऽ निकलतै से सङ्गीतमे एकटा नया चीज अहाँ सबके देने जा रहल छी। आओर एहि माता पितासँ ई आग्रह करैत जे अहाँ सब एहिठामसँ एहि यात्राके सम्पन्न कऽ कऽ जखन अहाँ जाइ जतऽ जे शहरमे रहैत हइ, एहि बच्चाके सङ्गीतके शिक्षा देनाइ विधिवत शुरू करबियौ। कारण अहाँ सब अपना जिन्दगीमे जतेक किछु केलहुँ हेँ ओ तऽ अहाँ सबके जिन्दगी अइ, लेकिन अहाँ सबके जिन्दगीके पूरा जिन्दगी एक तरफ, आओर ई एकर ई जे सम्पत्ति अहाँके भेटल है, हमरा लगैए जे बहुत बड़का सम्पत्ति अइ। आओर ओहिके बाद जे छै से फेर ई अहाँ सबके एतेक बड़का पहचान देत जे अहाँ सब समेट नहि सकै छी, ततेक पैघ एहिठामसँ लेगेसी अहाँ सबके भेट जायत। अहाँके बहुत बहुत धन्यवाद। ठीक छै ने, अहाँ अहिना जे छै से खूब बढ़िआँसँ गाउ, आओर ओहिके बाद मिथिला मैथिलीके खूब नाम करू। एक बेर कहियौ जय मिथिला, जय मिथिला, जय मैथिली, जय मैथिली। हाथ जोड़ि कऽ जय मिथिला, जय मिथिला, जय मैथिली, जय मैथिली। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।